हेलो गाइस, नमस्ते। हम अहाँ सबके जे छै से मटन के ब्लॉग देखेने छली, तहिना आइके दिन बहुत स्पेशल दिन छी और एक बार दिल से स्वागत करै लए चाहै छी सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण दर्शक भगवान सबके हृदय दिल से बहुत रास स्वागत यऽ हमर धीरज ब्लॉग यूट्यूब चैनलमे। तऽ आइ अहाँ सबके हम देखायब चिकनके करी, चिकन मांस केना कऽ पकबै छै। और हम अखनी फिलहाल रास्तामे छी, रूम हमर फ्लाइट आयल तऽ फ्लाइटसँ हम निकलि कऽ आब जा रहल छी मांस लै लए, चिकन मांस। तकर बाद चिकन मांस केना कऽ बनबै छै से देखायब और केहन हमर टेस्टी स्वादिष्ट बनै छै से सहित देखायब। तऽ चलिए हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनलमे जुड़ल रही और हमर एकटा सम्पूर्ण दर्शक भगवानसँ आग्रह अछि जे हमर जे छै से यूट्यूब चैनलसँ 2 दिन तक जे वीडियो कोनो नहि आयल ताहिके लए कऽ क्षमा प्राप्ति छै। मुदा आब हमर एग्जाम चलै छलै ताहिके कारणसँ कोनो वीडियो बस नहि आयल छलै, लेकिन आबसँ वीडियो सब अहाँके समक्षमे डेली प्रत्येक दिन डेली ब्लॉग्स हम आनैके प्रयास करब आओर आनब। आओर नहि एलै 2 दिन ताहिके लए कऽ क्षमा प्राप्ति छै। चलू जुड़ल रहै अपने सब धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल पर। प्रणाम गाइज। अखनी जे छै से अहाँके चिकन मासु लै लए जाइ छियै तऽ हम आओर हमर साथमे हमर भाय नीरज सेहो छै। तऽ हाय करि दे सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग्सके और कई सब्सक्राइब तस्क्राइब करे ले सब्सक्राइबर कर दे आपसे बड़ा और धीरज ब्लॉग का। चलिए तऽ देखियौ साइडमे जे छै से कते सुन्दर गणेश भगवानके मंदिर लगाइत भोला बाबाके मंदिर सेहो छै। आ मौसम देखियौ हरियाली की छै, धान चारू तरफसँ। चलिए जुड़ल रही, हम पसल जाइ छी, देखबै छी अहाँ सब। गाइस जे छै से अहाँके मासु पसल चलि रहल छै, मासु पसल दोकान लागल छै। तैयो हम एक बेर अंकलके हल्ला करै छियै, आबै छै की केना। रेडी। तऽ फाइनली गाइस अहाँके अखनी जे छै से हमरा आरके मासु लेलियै। आबैत कला रास्तामे देखबै लए बिसरि गेलहुँ, केला सेहो लए लेलियै। 60 टका दर्जन देलक केला, चम्पा केरा छै, नीके छै। तहिना बौआ मासु लेने छै, मासु देखा देत नीरज, मासु लेने छै। चलू जुड़ल रही हमर ब्लॉगके साथ। हो नजर जिधर जिधर जाए उधर तू ही नजर आए। तऽ गाइस एहिमे जे छै से जीरा, सुखलका मरचाइ, तेजपत्ताके फोरन देलियै। एकर बाद एहिमे हम मासु एतऽ देखियौ ई मासु एहिमे गिरेबै चिकन, तकरा भुटबै नीकसँ। ओ रेडी। फोरन रेडी भए गेलै तऽ आब मासु ओहिमे दै छियै। देखियौ जीरा, सुखलका मरचाइ, प्याज, लहसुन और आदि मिक्सरमे दए कऽ एकरा पीस कऽ मसाला बनेबै। आ तहिना एतऽ प्याज या टमाटर छै, धनिया सेहो हालबै। प्याज आब देखियौ मासमे हालि देलकै। तऽ फाइनली गाइस ग्रेवी टाइपमे मासु हमर बनि कऽ रेडी भए गेलै। आब गैस बंद करबै, तकर बाद मुरही स्प्राइटके साथ चलतै नाश्ता। गाइस रेडी भए गेल, देखियौ पूरे कोको कोला रहतै। आ मनीषा आनलकै घुघनी बादाम भुजिया आनलक, खाइ छै साथमे। निशो छै, मनीषा छै। मनीषा हाय करि दे एक बारी। गाइस हेलो गाइस, तऽ देखियौ अखनी जे से हम जे छै से अहाँके कोको कोला दए रहल छै। एकटामे देलियै हम अपनमे आओर 2 3 टामे छै लगा रहल छियै। तऽ फाइनली गाइस देखियौ तऽ चूड़ा, मुरही आ प्याज छै। तकर बाद ई जे छै से चना मनीषा आनने छै ओ अपना रूमसँ, तऽ इहो कनि हम हल्का लै छी, लेलियै, टेस्ट करै छी। तकर बाद अहाँके एतऽ चिकन ग्रेवी टाइपके जे बनल अखनी से चलू हम लै छी, देखियौ आ टेस्ट करै छी कि केहन लागै छै, सो अहाँ सबके देखायब। तऽ चलू हम खाइ छी, तकर बाद अहाँके टेस्ट केहन छै। टॉप गाइस, मांस चिकन मांस तऽ बहुत नीक यऽ। तहिना अहाँके मनीषा जे आनने छै ई चना आलू। क्या टेस्टी है गाइस, बहुत नीक बनल छै मंचो। तेना देखियौ तऽ कोको कोला की आनंद लगे नाश्ता कर। नमस्ते अहाँ सम्पूर्ण के जे भी धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देख रहल छियै, सिर्फ कोई ई पेज के लाइक सब्सक्राइब जरूर करब और ढेर सारा प्यार अपना धीरू भाई के देब। Thank you.